नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। बाल बच्चाक शिक्षा में जोर देब मुस्लिम अगुवा सबके मुख्यमंत्री राउत के आग्रह। मदरसा शिक्षा ऐन बनला पर मुस्लिम सब राज्य के मूलधार में अयबाक विश्वास। नेपाल भारत संबंध पर जनकपुर धाम में कविता वाचन। संबंध में दरार आने वाला कोनो काज मान्य नहीं हेबाक साहित्यकार सभक चेतावनी। सामुदायिक प्रहरी साझेदारी कार्यक्रम अंतर्गत सड़क सुरक्षा सप्ताह शुरू। सड़क सभ्यता बढ़ावा सहयोग पहुंचबाक विश्वास। निर्मला पंत के हत्यारा पतावल निर्मला पंत के हत्यारा पता लगाबा में विलंब। विद्यार्थी सबसँ संयुक्त राष्ट्र संघ के हस्ताक्षर बुझाओल गेल। आ नेपाली के घरायसी कामदार के रूप में फेर से खाड़ी देश में जाय देबय पड़बाक सरकार के प्रस्ताव। सरकारक प्रस्ताव समिति से स्वीकार। आप समाचार विस्तार से। दांग में बस स्कूटर के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु भेल अछि, तहिना एक गोटे गंभीर घायल भेल अछि। आइ भेल दुर्घटना में मृत्यु भेल में घोराही उपमहानगरपालिका लू 2 6 16 0 2 नंबर के बस विपरीत दिशा से आबि रहल रात 3 प 1974 नंबर के स्कूटर के ठक्कर देला से स्कूटर चालक पून के मृत्यु भेल छल। गंभीर घायल भेल स्कूटर में सवार महेश बोड़ाक राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में इलाज भ रहल अछि। एहि बीच गाड़ी चालक के लापरवाही से दुर्घटना भेल कहैत स्थानीयवासी सब मृतक के शव उठाबऽ नहि देला के बाद किछु देर ओ क्षेत्र तनावग्रस्त बनल छल। बस चालक के पुलिस नियंत्रण में लेलक अछि। स्थानीयवासी बस में तोड़फोड़ समेत केने छल। मुख्यमंत्री लालबाबू राउत मुस्लिम अगुवा सबके बाल बच्चा सबक शिक्षा में जोर देबऽ आग्रह केलनि अछि। Alhuda education and welfare society आइ जनकपुर में कयने 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम के समापन समारोह में मुख्यमंत्री राउत मुस्लिम समुदाय के सामाजिक, राजनीतिक आ आर्थिक उन्नति के लेल बाल बच्चाक शिक्षा में जोर देल जेबाक चाही धारणा रखने छलनि। ओ प्रदेश सरकार सब जाति समुदाय के अधिकारक रक्षा के लेल प्रतिबद्ध रहल कहैत राज्य प्रदान करबाक अधिकार प्राप्त करऽ सेहो शिक्षा आवश्यक रहल दिस अगुवा सबके सचेत करौने छलनि। प्रदेश सरकार आनऽ लागल मदरसा बोर्ड इस्लामिक शिक्षा के संगे आधुनिक शिक्षा के सेहो सुनिश्चित कयने विधेयक पारित भेलाक बाद मदरसा में अध्ययन करऽवला छात्र छात्रा सभक सेहो राज्य के मूलधार में समाहित हेबाक ओ बतौलनि। कार्यक्रम में सोसाइटीक अब्दुल्ला जोलन, पूर्व गृह राज्य मंत्री रिजवान अंसारी लगायत के वक्ता सब संबोधन कयने छल। योग्य शिक्षक उत्पादन करबाक उद्देश्य से आयोजना कयल गेल तालीम में देश के विभिन्न मदरसा में अध्ययनरत 60 गोटे विद्यार्थी सभक सहभागिता छल। मुख्यमंत्री लालबाबू राउत स्रष्टा सभक सम्मान के लेल प्रतिलिपि अधिकार के कार्यान्वयन में प्रदेश सरकार सबसँ आगा रहबाक बतौलनि अछि। जनकपुर में आइ आयोजित प्रतिलिपि अधिकार रॉयल्टी व्यवस्थापन में प्रदेश सरकारक भूमिका विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत अपन जीवन समर्पित कऽ उत्पादन कयने सृजनाक संरक्षण करब प्रदेश सरकार सदैव तैयार रहबाक धारणा रखने छलनि। नै संरक्षण गर्नुपर्छ, सर्जकलाई, स्रष्टालाई कसरी सहयोग गर्न सकिने त्यसको लागि पहिलेदेखि पनि प्रतिलिपि अधिकार ऐन नियमावलीले पनि त्यसलाई संरक्षण गर्ने त्यो अधिकार दिलाउने प्रयास गरेको विगतमा पनि देखिन्छ। विभिन्न सृजना मार्फत समाज के मनोरंजन के संगे सही रास्ता सेहो देखाबयवला स्रष्टा सभक सम्मान के संगे शुल्क सेहो पेबाक कानूनी निर्माण जल्दिए कयल जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयने छलनि। ओ स्रष्टा सब नाम मात्र नहि आर्जन सेहो करऽ पाबऽ पड़त तेँ आवश्यक कानून जल्दिए बनेबाक धारणा रखने छलनि। गरी हामी कसरी कानुन बनाउन सक्छौँ र त्यो बनेको कानुनलाई कसरी हामी कार्यान्वयन गर्न सक्छौँ, म उहाँलाई अहिले नै भन्छु, तपाईँ यसमा सहयोग गर्नु, मेरो तर्फबाट एकदम सहयोग रहन्छ। उहाँहरूको स्पिरिट किन भन्दाखेरि यहाँ को व्यक्ति जस्तो यहाँ हेर्छु मैथिलीका एकदम राम्रा राम्रा कलाकारहरू मञ्चमा कहिलेकाहीँ म सुनिरहेका हुन्छु, गीत सङ्गीत त सुन्ने बानी छ, तर अब कसले गाएको छ अब त्यसमा अब स्टेजमा त हेरिन्छ, यो हिरो हिरोइनहरू मान्छेको याद हुन्छ, तर उनीहरूले गाउने गीत कसले गाएको हो, यसमा सङ्गीत कसले दिएको हो, कसले चाहिँ निर्देशित गरेको, यो कुरा गौण कुरा हुन्छ। तर जो मञ्चमा हुन्छ उसैलाई बढी जानिराखेका हुन्छ। तर त्यसको पछाडिका जुन जति पनि तफसिलका कुराहरू हुन्छ त्यसप्रति मान्छे अनभिज्ञ हुन्छ। ओ ओहन कानून सब आरो प्रदेश सँ पहिनहि अनबाक सेहो दावी केने छलनि। संगीत रॉयल्टी संकलन समाज के अध्यक्ष सुरेश अधिकारी के अध्यक्षता में भेल अंतर्क्रिया कार्यक्रम में वरिष्ठ संगीतकार एवं राष्ट्रीय सभा सदस्य खेम नेपाली, प्रदेश सरकारक मुख्य सचिव दीपक सुवेदी, संगीतकार डॉक्टर रंजीत झा सहितक वक्ता लोकनि संबोधन केने छलनि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के गीतकार, संगीतकार, गायक, रंगमंचक कलाकार सबके सेहो सहभागिता छलनि। नेपाल भारतक विज्ञ लोकनि सहभागिता में जनकपुर धाम में दू देश बीचक संबंध में गहन परामर्श कयल गेल अछि। नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह जनकपुर धाम से आयोजित खुला सीमाना आ वैवाहिक संबंध विषयक विचार गोष्ठी के संबोधन करबाक क्रम में दुनू देशक भाषा आ साहित्यक विज्ञ लोकनि नेपाल भारत सीमाना में तार जाली लगेबाक कोनो हालत में ठीक काज नहि अछि कहैत दू देशक संबंध के बुझऽ एखनो आवश्यक रहल धारणा रखने छलनि। गोष्ठी में सहभागी कवि लोकनि कविताक शैली में दू देश के संबंध के वर्णन केने छलनि। सलहेश खोजै छी, हम अपन देश खोजै छी। गाम आ टोल में अरुआ आ ओल में, गाम आ टोल में अरुआ आ ओल में, माय के बोल में विश्वक भूगोल में मिथिला आ मैथिल विशेष खोजै छी, हम अपन देश खोजै छी, हम अपन देश खोजै छी। झूठे से भरल संसार भेलै ई सबटा टीटी वहाँ बेकार भेलै। कहने जे छलै, कहने जे छलै जे नौकरी लगेबै आ बेरोजगारी समस्या दूरे भगेबै, जनता सब अरबे कतार गेलै आ ई सबटा टीटी वहाँ बेकार। झूठे के डॉक्टर आ झूठे के दावा, झूठे के डॉक्टर आ झूठे के दावा आ झूठे के कसने सब सबटा ई हवा, झूठे के सबटा उपचार भेलै आ ई सबटा टीटी वहाँ बेकार। कहने जे छलै जे महगी हटेबै, कहने जे छलै जे महगी हटेबै, जनता के जीवन गुणस्तर बढ़ेबै, झूठे के सबटा प्रचार भेलै आ ई सबटा टीटी वहाँ बेकार। देशक जनता सब भऽ गेल लाचार, नहि कोनो सुझबुझ नहि छल विचार, अपने सँ अपने संहार भेलै आ ई सबटा टीटी वहाँ बेकार। नहि छलै जाति पाति, नहि छलै रंग, अपने ला पड़ल छल चिते उतंग, पैसे के सबटा चमत्कार भेलै आ ई सबटा टीटी महा बेकार। झूठे के खानपान आ झूठे के भोज आ चुनावक बाद में जनता के खोज आ झूठे के सबटा सचार भेलै आ ई सबटा टीटी महा बेकार। धन्यवाद। हमर छाती में बाजि रहल छथि मैथिली मिथिला। हमर छाती में भोंकि देलक छुरा के ओ, जान बाँचल मुदा भेल दुभाग छै। हमर छाती में भोंकि देलक छुरा के ओ, जान बाँचल मुदा भेल दुभाग छै। अंतरंगता सुसंग एक रंग दुख संग, अंतरंगता सुसंग एक रंग दुख संग, एकटा एहि पार में एकटा ओहि पार में, एकटा एहि पार में एकटा ओहि पार में। संवाद समूह जनकपुर धामक अध्यक्ष एवं राजपाक महासचिव राजीव झा सहितक नेपाल भारत दुनू देशक वक्ता लोकनि दू देश बीच के पारिवारिक मात्र नहि भऽ कऽ खून के संबंध समेत रहला सँ कोनो अवरोध मान्य नहि हेबाक धारणा रखने छलनि। दुनू साइड के पत्रकार के बीच में संवाद केनाइ, दुनू साइड के किसान के बीच में संवाद केनाइ, दुनू साइड के जतेक जे छै से अहाँके एहि साइड में जे छै से लोक छियै तिनका ओहि साइडके लोकसँ संवाद केनाइ आओर ई जे हमर सबके परापूर्व कालसँ सम्बन्ध छै ओहि सम्बन्धके निरन्तरता जे छै से दै, ई सम्बन्धमे खटास नहि अबै, बरु जे छै से आरो मिठास होइ। निरंतर एहि बातके बढ़ेबाके लेल राजीव जीके जे समूह छनि नेपाल भारत खुला सीमा तक तिनका हम स्वागत करै छियनि जे एहि तरहक पहलके लेल आइ ई कार्यक्रम केलथि है। और जे मिथिला मैथिली के पर्याय छै डॉक्टर वैद्यनाथ चौधरी के जिक्र अजब खेल बूझब कठिन छै, प्रकृति केर अजब खेल बूझब कठिन छै, कखनी हँसाओत से बूझब कठिन छै, कखनी कनाओत से बूझब कठिन छै, प्रकृति केर अजब खेल बूझब कठिन छै। कि हमर सबके जे संबंध है वो कोनो धारा से बनल संबंध नहीं है। मिथिला के ई आइ के बानल के लिए हजारों हजार साल पुरान संबंध, पुरान विरासत के वारिस हम सब छी। आ एते पुरान विरासत के वारिस पर अगर आक्रमण कहीं से होते तो बहुत ज्यादा निंदनीय है। आई लाके समाज के बौद्धिक वर्ग के, खास कर विद्वान वर्ग सबके आगे आवे पड़ते आ सामूहिक रूप से अपना सबके एहि पर प्रहार करे पड़ते। सब सदस्यगण और हमर जते आयल छी, जे नहि अयलहुँ हन तिनका बेसी हमरा दिससँ स्वागत, जे आबि गेलहुँ तकरा कनि ठूठो कमो समय। गोष्ठी में जनकपुरधाम उप महानगरपालिका प्रमुख लालकिशोर शाह अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन में सहभागी होब जनकपुरधाम आयल मैथिली भाषा आ साहित्यक विज्ञ लोकनि सहित जनकपुरधामक वरिष्ठ साहित्यकार आ कवि लोकनि के सहभागिता छलनि। जनकपुरधाम में शहरी विकास आयोजना अंतर्गत सड़क निर्माण क्रम में अवरुद्ध भेल आधारभूत टेलीफोन लाइन सुचारू होब कम्ती में 6 महीना लगबाक नेपाल टेलिकम जनौलक अछि। अपन टेलीविजन संग के बातचीत में जनकपुर धाम स्थित टेलिकम कार्यालय प्रमुख सीता शरण दत्त सड़क निर्माण क्रम में अवरुद्ध भेल आधारभूत अर्थात लैंडलाइन टेलीफोन सेवा पूर्ण रूप में संचालन कर और कम्ती में 6 महीना से 9 महीना धरि लगबाक बतौलनि अछि। ओ लाइन संचालन कर तीव्र गति में काज कर रहल सेहो धारणा रखने छलनि। 3 महीना की कहीं किछु भेलै एम्हर ओम्हर, लेकिन 6 महीना तऽ मिनिमम लागबे करतै। लेकिन ओहिमे केना छै कि अगर एरिया वाइज जेनाकि अपन देखल जदि मुरली चौक एरिया कम्प्लीटली फाइबर भऽ जेतै कि ओहि टाइममे बहुत ज्यादा फाइबर और सब चीज टोटल प्रोजेक्टे कम्प्लीशन के टाइम हम जाहि एरियामे पुरनका प्रवृत्तिके तार बाँकी छै ओहि एरियामे हमसब पुरनको से दऽ रहल छियै, आ जाहि एरियामे बिल्कुल जेना भानु चौक एरियामे बहुत कम बाँकी छलै हमसब ओहि लए ओहिठाम फाइबरमे गेली। अब हमसब नेक्स्ट टारगेट छै शिव चौक, शिव चौक बहुत जल्दी कर रहल छी। टाइम लैंडलाइनमे किया लगै छै ने कि अपने के अब मानि लू 500 लाइन दिनमे अगर 10-20 टा अगर कर रहल छी हमसब तऽ अब 2000 करऽमे अपने के तार टूट फूट भेल स्थान में अब नया प्रविधिक फाइबर तार से लाइन वितरण करऽ लगला से सेहो सेवा पूर्ण रूप में संचालन करऽ किछु समय लगबाक हुनक कथन छलनि। कार्यालय प्रमुख दत्त सड़क निर्माणक कारण लाइन अवरुद्ध भेल लैंडलाइन के ग्राहक सबके एहि अवधि के शुल्क मिन्हा करबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। जे ग्राहक सब अबै छथिन रिक्वेस्ट लगे कि हमरा एते दिन लाइन नहीं चलल, एते दिन के मिन्हा कऽ दियौ, तऽ ओहि पीरियड के हमसब एनालिसिस कऽ के मिन्हा कऽ रहल छियै। कि ओहिमे हमरा सबके किछु टेक्निकल प्रॉब्लम केना भऽ रहल छै कि अपने जहिया हुनकर लाइन चलि जेतै हमसब इएह कहै छी कि अपने के पहिले सेवा रिस्टोर भऽ जाय, लाइन चलि गेलाके बादमे अपने आयल जाउ, जते दिन नहि चललै ओते दिन के हमसब मिन्हा कऽ देबै। आ जँ अखने चाहै छी मिन्हा कराबै लए तैयो कोनो बात नहि छै, अखनी अपने निवेदन देल जाउ, हमसब मिन्हा करियो टा रहल छी, हमसब करियो रहल छी। और जनकपुरधाम उप महानगरपालिका में लैंडलाइन टेलीफोन के करीब 10,500 लाइन वितरण कयल गेल अछि, जाहिमे से एखन करीब 2000 लाइन मात्र संचालन में अछि। सड़क सुरक्षा सप्ताह अंतर्गत जनकपुर धाम में सवारी साधन के डस्टबिन वितरण शुरू कयल गेल अछि। समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम अंतर्गत सड़क सुरक्षा सप्ताह में प्रहरी डस्टबिन वितरण शुरू कयलक अछि। सप्ताहक पहिल दिन जिला प्रहरी कार्यालय धनुषा रामानंद चौक में कार्यक्रम क कऽ 2 सवारी साधन में 4 डस्टबिन वितरण कयलक अछि। सार्वजनिक सवारी साधन के गंदगी व्यवस्थापन आ सड़क सभ्यता अभिवृद्धि के लेल ई अभियान चलाओल गेल धनुषा प्रहरी प्रमुख गोविंद थपलिया बतौलनि। सार्वजनिक यातायातमा जाने यात्रुहरूलाई चाहिँ यो सार्वजनिक बसमा पनि सरसफाइ होस् भन्ने हिसाबले चाहिँ सार्वजनिक यातायातमा चाहिँ यो चाहिँ फोहोर फाल्ने डस्टबिनहरू राख्ने कार्यक्रम रहेको र यसमा चाहिँ नेपाल प्रहरी समुदाय र साझेदारी प्रहरी र समुदाय साझेदारी कार्यक्रम समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम अंतर्गत यातायात व्यवसायी उद्योग वाणिज्य संघ लगायत संघ संस्था के सहयोग में डस्टबिन उपलब्ध भेल अछि। कार्यक्रम में समाजसेवी अमरचंद्र अनिल, धनुषा जिला ट्रैफिक प्रमुख दीपक कुमार शाह लगायतक सहभागिता छलनि। सड़क सुरक्षा सप्ताह अंतर्गत जनकपुर धाम से चलऽवला लंबा दूरी के सब बस में डस्टबिन वितरण करबाक पुलिस के योजना अछि। ई क्रम पुस 14 गते धरि जारी रहत। एहि बीच सप्तरी में सेहो सड़क सुरक्षा सप्ताह शुरू भेल अछि। राजविराज में एहि कार्यक्रम क कऽ सड़क सुरक्षा सप्ताह शुरू कयल गेल अछि। दुर्घटना, अगिलग्गी, शीतलहरी तथा अपराध नियंत्रण के संगे सड़क सभ्यता आ सामुदायिक सुरक्षा के वृद्धि कर सबसँ सहयोग आवश्यक रहल प्रहरी उपरीक्षक राजेंद्र बिष्ट बतौने छलनि। ओ अत्याधिक ठंडा आ ध्वनि के कारण सेहो दुर्घटना होइत आयल कहैत ओहि दिस सवारी चालक सबके सचेत रह आग्रह केने छलनि। सप्तरी जिल्ला प्रहरी कार्यालय, जिल्ला ट्राफिक कार्यालय आ सामुदायिक प्रहरी जिल्ला समितिक संयुक्त आयोजना में सड़क सुरक्षा सप्ताह अभियान के रूप में जिला भरि संचालन कयल गेल अछि। अभियान शुभारंभ कार्यक्रम में सर्वसाधारण आ चालक सबके सचेतनामूलक पर्चा वितरण कयल गेल छल। जनकपुर धाम में जारी नेपाल जेसिस के 45वां राष्ट्रीय महाधिवेशन के तेसर दिन आइ वर्ष 2019 के नया नेतृत्व के लेल मतदान शुरू भेल अछि। एक बर्खक लेल नेपाल जेसिस में नया नेतृत्व चयन हेबाक परंपरा अनुसार जनकपुर धाम में 45वां राष्ट्रीय महाधिवेशन में अध्यक्ष पद में मात्र 2 गोटे बीच प्रतिस्पर्धा भ रहल अछि। गत वर्ष के चुनाव में एकदमै कम मतांतर से पराजित भेल इटहरी जेसिस के महेश पौडेल आ बागलुंग के सुदीप राज भंडारी बीच अध्यक्ष पद में प्रतिस्पर्धा भ रहल अछि। साथे 4 कार्यकारी उपाध्यक्ष आ 7 गोटे उपाध्यक्ष के लेल समेत दर्जन से बेसी उम्मीदवार सब मैदान में अछि। नेपाल जेसिस में 1 अध्यक्ष, 4 कार्यकारी उपाध्यक्ष, 12 उपाध्यक्ष का कुल 17 गोटे महाधिवेशन से प्रत्यक्ष निर्वाचित होइत अछि। त्यहाँ चुनाव से जीत के आयल नया अध्यक्ष, एकटा महासचिव, एकटा कोषाध्यक्ष, एकटा कानूनी सल्लाहकार का 3 गोटे महत्वपूर्ण पदाधिकारी सब देशभरि के कोनो शाखा से चयन करबाक अधिकार रखैत अछि। साथे निवर्तमान अध्यक्ष के समेत कार्यसमिति में समेट क 1 बर्खक लेल 21 सदस्यीय नेपाल जेसिस के कार्यसमिति चयन होइत अछि। जनकपुर धाम में विद्युतीय मशीन से मतदान भ रहल अछि। चार गो में गिराबे के नहीं, 4 गो गिराओ। अब कोनो गलती भ गेलै तकरा मिस करके दोसर के गिरा दू, अगला अगाडि बढ़। सक्यो 12 बजे जाने जादैन, जबसम्म 12 गर्नुहुन्न अगाडि बढ्नु। नेपाल के राम लक्ष्मण दुनू भाई बनौने ओहि मशीन से भ रहल निर्वाचन के मत परिणाम आइए 10 बजे धरि सार्वजनिक होयबाक जनकपुर धाम महाधिवेशन के निर्देशक जनकपुर जेसी संतोष कुमार शाह बतौलनि। 4 दिवसीय महाधिवेशन काल्हि सम्पन्न हैत। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद निर्मला पंतक हत्यारा पता लगाबय में विलंब, विद्यार्थी सबसे संयुक्त राष्ट्र संघ के हस्ताक्षर बुझाओल गेल। नेपाली के घरायसी कामदार के रूप में खाड़ी देश में जाय देबाक सरकार के प्रस्ताव, सरकारक प्रस्ताव समिति से स्वीकार। आ क्रॉस बॉर्डर विद्युतीय व्यापार निर्देशिका भारत सरकार से परिमार्जन, भारत बांग्लादेश होइत तेसर देश में विद्युत बेच सकबाक बाट खुजल। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाकी समाचार। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल जापान के नेपालक सबसँ विश्वसनीय विकास साझेदार देश के रूप में चित्रण केलनि अछि। अध्यक्ष दाहाल जापान बिना शर्त निस्वार्थ भाव नेपाल के आर्थिक सहायता उपलब्ध करबैत आयल सेहो स्मरण करने छलनि। आइ काठमांडू में भेल नेपाल जापान मैत्री सम्बन्ध विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ बिना दबाव शर्त रहित सहायता उपलब्ध करौने जापान के नेपाल राष्ट्र नेपाली जनता उच्च सम्मान से देखने बतौलनि। अध्यक्ष दाहाल शान्ति स्थापना तथा विपद व्यवस्थापन जेहन समस्या से लड़िक आगा बढ़ल जापान से नेपाल बहुत बात सीख सकबाक सेहो बतौलनि। ओ गौतम बुद्ध के जन्मस्थल नेपाल आ बुद्ध धर्म प्रति आस्थावान जापानी जनता बीच के सम्बन्ध भावनात्मक रूप में सेहो विशिष्ट रहल धारणा रखलनि। जापान नेपालक पूर्वाधार, शिक्षा, स्वास्थ्य के क्षेत्र में आर्थिक सहायता अविस्मरणीय रहल अध्यक्ष दाहाल के कहब छलनि। विकसित हुँदै आएको हाम्रो इतिहास छ र 62 वर्ष अगाडि नेपाल जापानको बीचमा औपचारिक रूपले मैत्री सम्बन्ध स्थापित भएपछि भए गरेका कामहरूको पनि यहाँ चर्चा भइ नै सकेको छ र नेपालको एउटा सबैभन्दा भरपर्दो, विश्वसनीय र सबैभन्दा ठुलो पनि सहयोगी राष्ट्रको रूपमा जापानलाई नेपालीहरूले उच्च सम्मान पनि गर्दछन् र गहिरो सद्भाव पनि नेपाली जनताको मनमा जापानप्रति, त्यहाँको सरकार र त्यहाँको जनताप्रति रहेको छ। अघि यहाँ आइ नै सकेको छ। बिना कुनै शर्त, बिना कुनै दबाब, निस्वार्थ रूपले नेपालको आर्थिक विकासमा, नेपाली जनताको सामाजिक प्रगतिमा जसरी सहयोग भौतिक पूर्वाधारको क्षेत्रदेखि शिक्षा, स्वास्थ्य र कृषिसम्म जे जस्तो सहयोग जापानबाट नेपाललाई प्राप्त भएको छ ती अविस्मरणीय छन् र यो सम्बन्ध जति जति दिनहरू बित्दै गएका छन् त्यति त्यति अझ प्रगाढ हुँदै गएको छ। हाम्रो आस्थाहरू, हाम्रा निष्ठा र विश्वासहरू। कार्यक्रम में परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली जापान नेपालक महत्वपूर्ण विकास साझेदार राष्ट्र रहल कहैत नेपाल के विकास में जापान सरकार कयने शर्त रहित सहयोग के प्रशंसा कयलनि अछि। ओ भूकंप लगायत के विपद के समय जापान कयने सहयोग के सेहो स्मरण करौने छलनि। महत्वपूर्ण विकास साझेदार हो, यस्तो साझेदार हो जसका सहयोगहरू निशर्त र निस्वार्थ छन्। जापानबाट सहयोग लिँदा हामीले कुनै शर्तमा अप्ठ्यारोमा परिन्छ कि भनेर सङ्कोच मान्नु पर्दैन र केही यस्ता भाइटल हाम्रा प्रोजेक्टहरूमा उसले सहयोग गरेको छ जसले नेपालको विकासमा ठुलो योगदान पुर्याएको छ। हामीले अघि देख्यौँ त्रिभुवन विश्वविद्यालय टिचिङ हस्पिटलको कुरा होस् या बनेपा सिन्धुली बर्दिवास सडकको कुरा होस्, कोलेखानी जलविद्युत परियोजनाको कुरा होस्, उदयपुर सिमेन्टको कुरा होस् या अरू धेरै यस्ता परियोजनाहरू जो नेपालको विकासमा इन्स्ट्रुमेन्टल रहँदै आएका छन् र अहिले पनि एउटा महत्त्वपूर्ण दात्री संस्थाको रूपमा जापानले द्विपक्षीय रूपमा पनि सहयोग गर्दै आएको छ र एडिबी लगायत अरू विभिन्न बहुपक्षीय संस्थाहरू मार्फत पनि जापानको। परराष्ट्र गेवाली द्विपक्षीय आ बहुपक्षीय तवरसँ जापान नेपालक आर्थिक विकास में पहुँचबैत आयल सहयोग निरंतरता पवित रहबाक विश्वास सेहो व्यक्त कयने छलनि। संघीय संसदक शिक्षा तथा स्वास्थ्य समिति राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक के विषय में वरिष्ठ चिकित्सक गोविन्द केसी संग पुनः परामर्श करबाक निर्णय केलक अछि। समिति के आइ सिंहदरबार में बैसल बैसार विधेयक के किछु व्यवस्था में और स्पष्टता आवश्यक रहल निष्कर्ष निकालैत वरिष्ठ चिकित्सक केसी संग फेरसँ परामर्श करबाक निर्णय केलक अछि। विधेयक के किछु प्रावधान में स्पष्टता आनऽ सेहो वरिष्ठ चिकित्सक केसी संग एक बेर फेरसँ परामर्श करबाक निर्णय कयल गेल समितिक सदस्य एवं कांग्रेस सांसद गगन कुमार थापा जानकारी देलनि। समिति ई विधेयक सरकार आ वरिष्ठ चिकित्सक केसी बीच भेल सहमति अनुसार आगा बढ़ेबाक लेल उपसमिति बनाकऽ परामर्श कऽ रहल अछि। सरकारको तर्फबाट व्यवहारिक रूपमा हामीलाई के अप्ठ्यारो हुन्छ भन्ने कुरा मान्य शिक्षा मन्त्रीले राख्नुभएको त्यो एउटा पक्ष हो सम्झौताको। सम्झौताको अर्को पक्ष भनेको डाक्टर गोविन्द केसी हुनुभयो। सम्झौताको अर्को पक्ष डाक्टर गोविन्द केसीसँग पनि यो सरकारले राखेको जुन धारणाहरू छ यो धारणा एकपटक उहाँसँग राखौँ। अब यो धारणाका बारेमा यसलाई पुनर्विचार के कुराहरू गर्न सकिन्छ भन्ने कुराहरू रह्यो भने त्यसलाई संसदको समितिले त्यसका बारेमा फेरि छलफल गर्न सक्छ। तर होइन, यो यसका बारेमा पुनर्विचार गर्ने कुराले यो विधेयकको मर्मै जान्छ र जुन प्रबन्ध गर्न खोजिएको त्यो कुरा जान्छ भन्ने उहाँको कुरा रह्यो भने त्यो रहेको अवस्थामा जे मान्य देव गुरुङले राख्नुभएको छ त्यो जस्ताको तस्तै विधेयकको अङ्ग बनाएर लिएर जानुपर्छ भन्ने गरिकन समिति जान्छ जानुपर्छ भन्ने राखेको कुरालाई मान्य सभापतिले पनि त्यो कुरालाई मान्नुभएको छ, मन्त्रीजीले पनि त्यो कुरालाई मान्नुभएको छ। त्यसैले आज नटुङ्ग्याएको कारण चाहिँ एकपटक सरकारको तर्फबाट एउटा दुईवटा विषयमा पुनर्विचार गर्न सकिन्छ कि भनेर भनेको कुरा यो अर्को पक्षलाई पनि राखौँ, सोधौँ। वरिष्ठ चिकित्सक केसी संग कयल गेल सहमति में 350 बेड के अस्पताल मात्र नया मेडिकल कॉलेज स्थापना के लेल समर्थन पेबाक लिखल अछि। ई प्रस्ताव नया मेडिकल कॉलेज खोलऽ 10 वर्ष लगबाक सरकार आ संसदीय समिति के निष्कर्ष अछि। जस्तो 10 वर्षसम्म काठमाडौँ उपत्यकामा मेडिकल कलेजको निम्ति नयाँ प्रस्ताव नदिने, एलओआई नदिने भन्ने कुरा छ, त्यो ठिकै छ, त्यसमा हाम्रो कुनै आपत्ति भएन। साथसाथै एउटा युनिभर्सिटीले 5वटालाई भन्दा बढी सम्बन्धन दिन नसक्ने भन्ने पनि त्यहाँ छ। तर यसले के आयो भने काठमाडौँ उपत्यका बाहिर मेडिकल कलेज खुल्ने सम्भावना अब एकदमै न्यून भयो। झन्डै 8-10 वर्षको लागि काठमाडौँ उपत्यका बाहिर नयाँ मेडिकल कलेज खुल्न सक्दैन यदि यसमा जाने हो भने। किनभने त्यही सम्झौताको प्रावधानले के भन्छ भने कुनै पनि मेडिकल कलेज खोल्नलाई अब नयाँ विश्वविद्यालय हुनु पर्यो। त्यो नयाँ विश्वविद्यालयमा उसको मेडिकल फ्याकल्टी अनिवार्य चाहियो र उसले 3 वर्ष कमसेकम पनि 300 बेडको अस्पताल चलाएको 3 वर्ष हुनु पर्यो। अब आजदेखि हिसाब गर्ने हो भने 300 बेडको अस्पताल बनाउन कति टाइम लाग्छ, त्यो बनाउनै पर्यो, त्यसमा त कन्सिडर गर्ने कुरा भएन। 4-5 वर्ष अस्पताल बनाउनु लाग्छ, अनि 3 वर्ष त्यो त्यो चाहिँ अस्पताल चलेको हुनु पर्यो 300 बेडको भनेपछि 8-9 वर्ष यता नयाँ मेडिकल कलेज काठमाडौँ बाहिर पनि नखुल्ने भए। मलाई लाग्छ गोविन्द केसी समिति संघीय संसदक शीत अधिवेशन के शुरू में पारित करबाक उद्देश्य लऽ कऽ विधेयक संघीय संसद में पेश करबाक तैयारी सेहो केलक अछि। ई विधेयक वरिष्ठ चिकित्सक केसी संग भेल सहमति अनुसार आगाँ बढ़ेबाक समितिक तैयारी अछि। कंचनपुरक 13 वर्षक बचिया निर्मला पंत के हत्यारा पता लगाब प्रयास क देब संयुक्त राष्ट्र संघ के सेहो आग्रह कयल गेल अछि। 5 महीना बीत लगलो पर सरकार निर्मला पंत के हत्यारा के पता लगा कऽ कार्रवाई कर नहीं सकला के बाद त्रिभुवन विश्वविद्यालय के विद्यार्थी सब हत्यारा पता लगा देब आग्रह करैत संकलन कयल गेल हस्ताक्षर आइ ललितपुरक पुलचौक स्थित संयुक्त राष्ट्र संघ के कार्यालय में बुझौलक अछि। एहिसँ पहिने ओ सब माइतीघर मंडला में निर्मला पंत के न्याय के लेल आवाज बुलंद क देबा आह्वान करैत हस्ताक्षर अभियान संकलन केने छल। निर्मला पंत के न्याय देबा अंतर्राष्ट्रीय समुदाय के प्रयास क देबा आग्रह करैत हस्ताक्षर संयुक्त राष्ट्र संघ में बुझाबऽ पड़ल विद्यार्थी सब बतौलक अछि। एक हप्तादेखि चलिरहेको हस्ताक्षर सङ्कलनलाई युएनको अफिसमा इन्टरनेसनल प्रेसरको लागि यो बुझाउँदैछौँ र अन्तर्राष्ट्रिय रूपमा पनि हाम्रो यो हत्यारालाई खोजी अनि अनुसन्धान गरेर हत्यारा पत्ता लगाइयोस् भन्नको निमित्त हामीले यो कार्यक्रम सञ्चालन गरेका हौँ। त्रिभुवन विश्वविद्यालय के विद्यार्थी सब बलात्कार लगायत के महिला हिंसा होब नहीं देव सब के सचेत रह सेहो आह्वान केलक अछि। बीतल साउन 10 गते बलात्कार के बाद हत्या कयल गेल अवस्था में भेटल बचिया निर्मला पंत के हत्यारा पता लगेबाक काज में सरकार सफल नहीं भेला के बाद त्रिभुवन विश्वविद्यालय के विद्यार्थी सब संयुक्त राष्ट्र संघक कार्यालय में हस्ताक्षर बुझौलक अछि। नेपाल प्रहरी अनुसंधान प्रभावित करवाला समाचार संप्रेषण नहीं कर समग्र संचार जगत के आग्रह केलक अछि। प्रहरी प्रधान कार्यालय में आइ आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल अनुसंधानक अंतिम नतीजा आबसँ पहिने ही अनुमान के भर में समाचार नहीं बनाब संचारकर्मी के आग्रह केलनि अछि। निर्मला पंत के बलात्कार बाद हत्या प्रकरण के विषय में संचार जगत में आयल टिप्पणी प्रति इंकित करैत ओ प्रतिशत के आधार में अनुसंधान के व्याख्या कर नहीं सकबाक समेत बतौने छलनि। ओ निर्मला पंत के हत्यारा पता लगाबऽ लेल प्रहरी के प्रयास जारी रहल सेहो स्पष्ट केने छलनि। यति 0.0% छ भन्ने पनि तपाईँको मिडियामा सोधेर हेरेको हुन्छु। हात लगायो शून्य भन्नुभएको हुन्छ। अब हात लगायो शून्य मैले कसरी भनौँ, 0% पनि कसरी भनौँ, प्रतिशत पनि निर्धारण गर्न सकिन्न। मैले यो अब आइजीले भन्यो मैले भन्नुपर्छ भन्नुभयो भने त मेरो केही लागेन, फेरि लेख्न सक्नुहुन्छ। तर साँच्चीकै कुरा भन्नुपर्दा अनुसन्धानको विषयमा हात लागेन अथवा यसो भन्नु रहन पनि त्यहाँ किसिमका विभिन्न पर्सपेक्टिभबाट विभिन्न एङ्गलबाट तपाईँले जसरी लिड तार्ने हुन्छन्, एङ्गल भन्ने हुन्छन्, त्यो एङ्गल अनुसन्धानमा नै हुन्छ। त्यसकारण त्यो त्यसबाट गरिरहेको कुराहरूमा कतिसम्म जाने भन्ने कुराहरूमा आइहाल्यो, लागिहाल्यो, सबै कुराहरू भयो भने आइ नै हाल्छ। तपाईँहरूको हाम्रो सबैको चासोको विषय छ। त्यसले जुन खालीहरू दरबन्दीहरू थियो तिनीहरू पनि पूर्ति गर्ने कामहरू। प्रहरी महानिरीक्षक खनाल पुलिस संघ के विज्ञता के उच्च प्रयोग करैत अनुसंधान जारी रखने सेहो बतौलनि। कतेको घटना के अनुसंधान लंबा समय ल सकबाक हेतु जल्दी में नतीजा खोजला से पंत हत्या के अनुसंधान में कमजोरी भेल स्वीकार केलनि। अनुसंधान में कमी कमजोरी करवाला के कार्रवाई के दायरा में अनबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। हाम्रो र केही समय लाग्यो भन्ने छ, हामीलाई पनि समय लाग्ने। यो जसरी घटनालाई घटना जसरी एउटा त्यो ग्राभिटी छ त्यसलाई चाँडो नै यसलाई रिजल्भ गरौँ भन्ने त हुन्छ, तर अनुसन्धान गर्दाखेरि फेरि त्यसमा चाँडो गरौँ भन्दा गलत चाहिँ अभ्यास पनि भएको अहिले यहाँ हामीले भेट्यौँ। त्यसले गर्दा त्यसलाई पनि प्रेसर आउने खालको वातावरण पनि नभइदिए तपाईँले बुझ्नु भएको छ। अपना चलल सवारी साधन के संबंध में संचारकर्मी उठौने जिज्ञासा में प्रहरी महानिरीक्षक खनाल सवारी साधन प्रति के विलासिता नहीं भ आवश्यकता भेल प्रतिक्रिया देने छलनि। ओ एखनो धरि प्रहरी प्रशासन में स्रोत साधन के अभाव रहल धारणा रखने छलनि। भ्रष्टाचार नियंत्रण करबाक संवैधानिक दायित्व बोकने अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग 28वां वार्षिक प्रतिवेदन राष्ट्रपति विद्या भण्डारी के बुझौलक अछि। संवैधानिक व्यवस्था अनुसार अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग अपन वार्षिक प्रतिवेदन आई शीतल निवास में कार्यक्रम के बीच राष्ट्रपति भण्डारी के बुझौलक अछि। प्रमुख आयुक्त नवीन कुमार घिमिरे अख्तियारक वार्षिक प्रतिवेदन राष्ट्रपति के आई बुझाओल गेल। आयोग के प्रवक्ता रामेश्वर डंगाल पत्रकार सम्मेलन का जानकारी देलनि अछि। 247 पृष्ठ लम्बा प्रतिवेदन में अख्तियार वर्ष दिन भीतर सम्पादन केने काम कारबाही सबके समेत समावेश कयल गेल अछि। राष्ट्रपति कार्यालय शीतल निवासमा आयोजित विशेष समारोहका बीच सम्माननीय राष्ट्रपतिज्यू समक्ष पेश गर्नुभएको छ। सम्माननीय राष्ट्रपतिज्यूले आयोगको 28औं वार्षिक प्रतिवेदन ग्रहण गर्नुहुँदै सार्वजनिक पदाधिकारी एवं कर्मचारीले गर्न सक्ने अनियमितता र भ्रष्टाचारजन्य कार्य उपर छानबिन तथा अनुसन्धान गरी दोषीलाई कारबाहीको दायरामा ल्याउन अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगको गहन दायित्व रहेकोले तटस्थता र निष्पक्षता कायम गरी सत्य र प्रमाणका आधारमा कार्य सम्पादन गर्ने परिपाटीलाई संस्थागत गर्दै मुलुकमा पारदर्शिता, जवाबदेहिता, सदाचारिता र सुशासन अभिवृद्धि गर्ने कार्यमा आयोगलाई सफलता मिल्नेछ भन्ने शुभेच्छा प्रकट गर्नुभएको छ। आयोगको 28औं वार्षिक प्रतिवेदन पेश गर्नुहुँदै माननीय प्रमुख आयुक्त नवीन कुमार घिमिरेले आयोगको आर्थिक वर्ष 74-75 मा गरेका प्रमुख काम कारबाहीहरूको सारांश प्रस्तुतिकरण गर्नुभयो र माननीय प्रमुख आयुक्त श्री घिमिरेले सुशासन सम्बन्धी राज्यको नीति र प्राथमिकताको कार्यान्वयनप्रति पूर्ण प्रतिबद्ध रही संवैधानिक गरिमालाई उच्च राख्दै स्वतन्त्र र निष्पक्ष कार्य सम्पादन गर्न आयोग प्रतिबद्ध रहेको बताउनु भएको छ र उहाँले सरकारी, गैर सरकारी, निजी क्षेत्र, अन्तर्राष्ट्रिय जगत, सञ्चारकर्मी तथा नागरिक समाज लगायत सबै सरकारवालाबाट प्राप्त सहयोगको लागि धन्यवाद ज्ञापन गर्दै आगामी दिनमा समेत सहयोगको लागि सबैमा आग्रह गर्नुभयो। प्रतिवेदन में आर्थिक वर्ष 2074-75 में आयोग में कुल 19,888 टा निवेदन पड़ल लिखल अछि। प्रवक्ता दंगाल ओहि निवेदन में से 12,400 निवेदन फरिछौट कयल गेल जानकारी देलनि। 6,458 निवेदन प्रारंभिक जांच के बाद तामेली में राखल गेल आ 262 निवेदन सुझाव सहित तामेली में भेजल गेल सेहो अख्तियार जनौलक अछि। एहि वर्ष भ्रष्टाचार संबंधी सबसँ बेसी निवेदन शिक्षा मंत्रालय संग संबंधित अछि। तहिना सबसँ कम निवेदन अर्थ मंत्रालय संग संबंधित विषय में रहल सेहो अख्तियारक वार्षिक प्रतिवेदन में लिखल अछि। प्रवक्ता दंगाल शिक्षा मंत्रालय संग संबंधित सबसँ बेसी निवेदन 18.32% रहल जानकारी देलनि। दोसर में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय, तेसर में भूमि सुधार मंत्रालय संग संबंधित, चारिम वन मंत्रालय संग संबंधित निवेदन आ पाँचम स्वास्थ्य मंत्रालय संग संबंधित निवेदन रहल बताओल गेल अछि। अपन न्यूज में फिर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद नेपाली के घर आइसी कामदार के रूप में खाड़ी देश में जाय देबाक सरकार के प्रस्ताव, सरकारक प्रस्ताव समिति से स्वीकार। आ क्रॉस बॉर्डर विद्युतीय व्यापार निर्देशिका भारत सरकार से परिमार्जन, भारत बांग्लादेश होइत तेसर देश में समेत विद्युत बेच सकबाक बाट खुजल। स्वागत है अपन न्यूज में अपन बाकी समाचार। सरकार घरायसी कामदार के रूप में खाड़ी देश में जाय देबाक प्रस्ताव केलक अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण विष्ट सुरक्षा आ तलब भत्ता के उचित व्यवस्था हेबाक गारंटी रहल घरायसी कामदार के खाड़ी देश में रोजगारी में फेर से भेज सकबाक प्रस्ताव आगा घुसकौलनि अछि। संघीय संसदक उद्योग तथा वाणिज्य आ श्रम तथा उपभोक्ता समिति के उच्चका बैसार में मंत्री विष्ट कामदार के दबाव में घरायसी कामदार के खाड़ी देश में जाय देबाक प्रस्ताव करऽ पड़ल सेहो स्पष्ट केलनि अछि। संसदीय समिति सोही काममा फर्कन मेरो लागि सुरक्षा छ भनेर त्यसको प्रत्याभूत गरेपछि या उनीहरूलाई फर्कने एउटा बाटो खोल्नु पर्यो। यो अहिले तत्काल नेपाल आएको 8-10 हजार होला, तर यो समस्या फेरि पनि लाखौँ घरेलु काममा रहेका लाखौँ व्यक्तिहरूको यो समस्या छ। त्यो त्यो व्यक्तिको भनाइ आमा बित्नुभयो अरे, 1.5 लाख तलब खानुहुन्छ अरे, आमाको क्रिया गर्न आउँदा फिर्ता आउन पाइँदैन, क्रिया गर्न आउँ कि नआउँ रुँदै फोन आउँछ। जागिर छोडौँ महिनाको 1.5 लाख तलब छ, क्रिया गर्न आउँ फर्किन पाइँदैन, यसको निकास के? यस्तै यो मैले एउटा प्रतिनिधिमूलक समस्या मात्र राखेँ। यस्तो समस्या दिनमा कम्तीमा 1 दर्जन हामीले सुन्न परिरहेको छ। सरकार स्वयंले रोक्या भए सरकारले आफै जोखिम लिएर जे प्रतिक्रिया आउँथ्यो हामीले जोखिम लिएर। एमआर समितिक सभापति विमल प्रसाद श्रीवास्तव सरकार के प्रस्ताव अस्वीकार केने अछि। समिति खाड़ी देश के अनुगमन के बाद 2073 साल में खाड़ी देश में घरायसी कामदार पठाव रोक लगाव सरकार के निर्देशन देने छल। ई निर्णय कायम रखबाक कहैत सभापति श्रीवास्तव सरकार के सचेत करौलनि। केही इलिगल छ र केही इलिगल छ भन्ने कुरा पनि आयो। हामीले त के सुनेका थियौँ पहिला भने यो 75 साल, यो 72-73 सालदेखि नै यो समितिले रोकेको हुनाले त्यसपछिका यदि आएका हुन् भने इलिगल नै होला। तर यहाँ सचिवजीले के भन्नुभयो भने केही इलिगल पनि होला, केही इलिगल पनि छ भन्ने कुरा आयो। अब त्यो छुट्याउने को त र कति सङ्ख्यामा छ त? खोचुवाको बारेमा हामी निर्णय गरिदिने हो भने पछि जति इलिगल भएर गएका थिए ती सबके स्वतः स्वतः सदर हुने हो कि अथवा त्यसको लागि के सोच छ मन्त्रालयको? यसकारण मन्त्रालयले जति लिगल अथवा इलिगल कति छन् त्यो संख्या छुटाएर र त्यसमा प्रचार में मंत्री विष्ट घरायसी कामदार अपने दबाव देबऽ लगला के बाद ई प्रस्ताव आगा बढ़ौने सेहो समिति के जानकारी करौने छल। बीतल साउन महीना एम्हर घरायसी कामदार के रूप में खाड़ी देश में फेर सजाय देबा मांग करैत करीब 1000 निवेदन पड़ल श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय के दावी अछि। समिति गैरकानूनी रूप में खाड़ी देश में रहल घरायसी कामदार के यथार्थ विवरण जल्दी से जल्दी समिति में पेश कर सेहो श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय के निर्देशन देलक अछि। सरकार भारत सरकार परिमार्जन केने क्रॉस बॉर्डर विद्युत व्यापार निर्देशिका के स्वागत केलक अछि। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुन ई निर्देशिका परिमार्जन कऽ भारत सरकार नेपाल भारत आ बांग्लादेश बीच विद्युत व्यापार के लेल रास्ता खुला केने कहैत स्वागत केलनि अछि। आइ सिंहदरबार में पत्रकार सम्मेलन कऽ नेपाल में उत्पादित विद्युत भारत बांग्लादेश होइत तेसर देश में व्यापार कर ई निर्देशिका उपयोगी रहल सेहो प्रतिक्रिया देलनि अछि। मंत्री पुन नेपाल भारत आ बांग्लादेश बीच भेल परामर्श के आधार में भारत ई निर्देशिका परिमार्जन केने सेहो स्पष्ट केलनि अछि। जुन खण्ड बिग्रिराखेको सम्बन्धित छ, प्रत्यक्ष परोक्ष लाभ लिने देशहरू छ, सबैको सकारात्मक प्रयत्नबाट यो निर्णय भएको छ, त्यसैले स्वागत योग्य निर्णय हो। एउटा कुरो। अर्को कुरो म के राख्न चाहन्छु भने विगतमा जसरी 50% भन्दा माथि भारतीय कम्पनीको लगानी हुनुपर्ने उत्पादनमा वा भारतीय विद्युत व्यापार गर्ने कम्पनीहरूको लगानी व्यापारको लागि 50% बढी हुनुपर्ने भन्ने थियो, त्यो अब त्यो दुवै कुरो अहिले रहेन। उत्पादन गर्दा पनि या विद्युतको व्यापार गर्नलाई स्थापित भएको कम्पनीहरूको पनि त्यो खालको चाहिँ भारत या अरू तेस्रो कुनै छिमेकी देशमा चाहिँ व्यापारको लागि नेपालको विद्युत व्यापार या चाहिँ इन्डियातिरबाट व्यापार यसमा चाहिँ कुनै यस प्रकारको चाहिँ बन्देज या सीमा या शर्त रहेन। यो सकारात्मक कुरो हो। तुरुन्तै भारत सन् 2016 में बनौने निर्देशिका में अपना लगानी करे आयोजना से मात्र विद्युत खरीद करबाक व्यवस्था केने छल, मुदा भर्खरे परिमार्जन कयल गेल निर्देशिका में ई प्रावधान हटाओल गेल अछि। ओहिके सेहो नेपाल महत्वपूर्ण उपलब्धि के रूप में लेने मंत्री पुन के कहब छलनि। मंत्री पुन परिमार्जन निर्देशिका विद्युत व्यापार के लेल ट्रांसमिशन लाइन नेपाल भारत बांग्लादेश बीच विस्तार करबाक योजना के संबोधन केने कहैत खुशी व्यक्त केलनि। नेपाल भारत आ बांग्लादेश बीच त्रिदेशीय विद्युत प्रसारण लाइन विस्तार करबाक विषय में सेहो परामर्श भऽ रहल अछि। ओहिके सेहो जल्दी निष्कर्ष में पहुंचेबाक मंत्री पुन के योजना अछि। बांग्लादेश नेपाल के विद्युत खरीद के लेल आवश्यक तैयारी के काज के आगा बढ़ा चुकल बताओल गेल अछि। बांग्लादेश नेपाल के विद्युत खरीद करबाक लेल आवश्यक तैयारी के काज सेहो आगा बढ़ा देने अछि। खानेपानी मंत्री मीना मगर सरकार मेलम्ची खानेपानी आयोजना में देखल गेल समस्या समाधान कर संयमित भऽ कऽ लागि पड़ल धारणा रखली अछि। मंत्री मगर सफलता के समीप पहुंचल मेलम्ची खानेपानी आयोजना में देखल गेल पछिलका समय विज्ञ सभक परामर्श के आधार पर समाधान करबाक योजना सेहो आगा बढ़ौली अछि। आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ इटालियन ठेकेदार कंपनी सीएमसी ई आयोजना काज सम्पन्न कर तैयार रहल कहैत ओहिके लेल विश्वसनीय वातावरण बनाबऽ सेहो ओहि कंपनी के आग्रह केलनि अछि। सीएसी कंपनी के अविश्वास के कारण ई आयोजना काज पछिलका समय में आबि कऽ आगा बढ़ नहि सकल मंत्री मगर के स्पष्टीकरण अछि। निकै जल्दो बल्दो समस्याको रूपमा आइराखेको छ। प्रश्नहरू धेरै कोणबाट उठ्छन्। एउटा घटना घट्छ, त्यो घटनालाई आफ्नो कोणबाट व्याख्या गर्ने राइट सबैले राख्नुहुन्छ, तर आफ्नो कोणबाट गरिएको व्याख्या वास्तवमा सही निचोड हो कि होइन भन्ने राइट सम्बन्धित निकायले राख्छ। यो निकै महत्त्वपूर्ण विषय छ जस्तो लाग्छ। तसर्थ हामीले हिजोको दिनदेखिबाट भन्दै आएका छौँ, सरकार निकै मेलम्चीको आयोजना सम्पन्न गर्नको लागि निकै संयमित छ। संयमित भएर यसका समस्याहरू हल गर्न खोजिराखेका छौँ। कतिपय कुरो हाम्रो मंत्री मगर मेलम्ची खानेपानी आयोजना से नाजायज फायदा लेबऽ केकरो नहि देबाक दृढ़ता व्यक्त केलनि अछि। ओ ई आयोजनाक बाकी काज पूरा कर सीएमसी कंपनी के विश्वसनीय वातावरण बनाबऽ सेहो बेर बेर आग्रह केलनि। इटालियन ठेकेदार कंपनी सीएमसी बजट कम रहल कहैत आयोजनाक काज पूरा करबाक दायित्व से पाछा हटऽ लगलाक बाद मंत्री मगर ई कंपनी के विश्वसनीयता पर प्रश्न केली अछि। जनकपुरधाम स्थित मोनास्टिक विद्यालय क्रिसमस डे मनौलक अछि। विद्यालय परिसर में आइ कार्यक्रम कऽ विद्यार्थी सब क्रिसमस डे मनौलक अछि। ओ सब नृत्य गायन तथा विभिन्न मनोरंजनात्मक क्रियाकलाप सब कऽ कऽ क्रिसमस डे मनौने छलनि। कार्यक्रम में विद्यालय के प्रिंसिपल डॉक्टर सोनू शाह, शिक्षक शिक्षिका कर्मचारी लगायत सबके सहभागिता छलनि। जूता चप्पल तथा चमड़ा के वस्तु सभक 15हम राष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनी पुस 13 गते से काठमाडौँ के भ्रिकुटी मंडप में शुरू होबय लागल अछि। देश के जूता चप्पल तथा चमड़ा के वस्तु सभक उत्पादन में आत्मनिर्भर बनेबाक उद्देश्य के संग ई प्रदर्शनी आयोजना होबय लागल अछि। 7 दिन धरि चलयवला प्रदर्शनी में स्वदेशी उत्पादन के गुणस्तरीय जूता चप्पल के उत्पादन सब प्रदर्शनी में राखल जायत। प्रदर्शनी में उपभोक्ता के लेल 15% धरि छूट के व्यवस्था सेहो कयल गेल। 15हम राष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनी व्यवस्थापन मूल समितिक संयोजक नवराज गौतम आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क जानकारी करौलनि अछि। यस औद्योगिक प्रदर्शनीको माध्यमबाट अभिप्रेत गर्ने उत्पादक र उपभोक्ताका बीचमा सिधा सम्पर्क कायम गरी उपभोक्ताका गुनासा सल्लाह सुझावहरू प्रत्यक्ष रूपमा प्राप्त गर्ने, जुत्ता चप्पलमा प्रयोग गर्ने कच्चा पदार्थ गुणस्तर आदिका बारेमा उपभोक्तालाई जानकारी प्रदान गर्ने अवसरको रूपमा यो औद्योगिक प्रदर्शन लिएको छ। वर्तमान अवस्थामा ठुला तथा मझौला उद्योगहरू 221 लेडिज चप्पल मात्र उत्पादन footwear manufacturers association of Nepal आयोजना करय लागल ई प्रदर्शनी में करीब 1,50,000 से बेसी लोक अवलोकन करबाक अपेक्षा कयल गेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टीम के कप्तान पारस खड्का ऑस्ट्रेलिया में आयोजना होबय लागल नेपाल क्रिकेट के प्रचारात्मक कार्यक्रम में सहभागी होबय लागल अछि। ऑस्ट्रेलिया के विभिन्न 4 मुख्य शहर सब में आयोजना होबय लागल ई कार्यक्रम में सहभागी होबय कप्तान खड्का, दीपेंद्र सिंह एरी, सुभाष प्रधान आइ राति ऑस्ट्रेलिया प्रस्थान करय लागल छथि। एक्सपर्ट क्रिकेट फेस्टिवल नाम देल गेल ई कार्यक्रम के विषय में आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टीम के कप्तान खड्का ई खेल कार्यक्रम से नेपाल के क्रिकेट खेल के विकासक लेल आवश्यक लगानी आन सहयोग पहुँचबाक विश्वास व्यक्त केने छलनि। नेपाल क्रिकेटमा इन्भेस्टमेन्टको एउटा हिसाबले प्लस खेलाडीहरूलाई भनौँ न कसरी अब प्रमोट गर्ने, खेलाडीहरूको ग्रोथलाई भनौँ कसरी अगाडि बढाउने र as an individual one of the reasons भनौँ न मैले यो ब्रान्डसँग एसोसिएट हुनुको कारण यही थियो कि आगामी दिनमा नेपाल क्रिकेटलाई हामी नेसनल इन्टरनेसनल कसरी प्रमोट गर्ने भनेर र जुन तरिकाले भनौँ न हामीले अहिले नेपाली क्रिकेट के विश्वभरि प्रवर्धन करबाक मूल नाराक संग आयोजना होबय लागल ई खेल कार्यक्रम ऑस्ट्रेलिया के सिडनी, मेलबर्न, ब्रिस्बेन, एडिलेड में आयोजना हैत। एक्सपर्ट सिडनी मुख्य प्रायोजन आ नेपालय इंटरनेशनल के व्यवस्थापन के कार्यक्रम करय लागल अछि। कार्यक्रम में नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टीम के कप्तान खड्का ऑस्ट्रेलिया के आर खिलाड़ी सब संगे अंतरक्रिया करबाक कार्यक्रम सेहो तय केने नेपालय इंटरनेशनल जनौलक अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। बाल बच्चाक शिक्षा में जोर देव मुस्लिम अगुआ सबके मुख्यमंत्री राउत के आग्रह। मदरसा शिक्षा एन बनला पर मुस्लिम सबक राज्य के मूलधार में एबाक विश्वास। नेपाल भारत संबंध पर जनकपुर धाम में कविता वाचन। संबंध में दरार आने वाला कोनो काज मान्य नहीं हेबाक साहित्यकार सबक चेतावनी। समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम अंतर्गत सड़क सुरक्षा सप्ताह शुरू। सड़क सभ्यता बढ़ाव सहयोग पहुंचबाक विश्वास। निर्मला पंत के हत्यारा पता लगाबय में विलंब। विद्यार्थी सबसे संयुक्त राष्ट्रसंघ के हस्ताक्षर बुझाओल गेल। आ नेपाली के घरायसी कामदार के रूप में फेर से खाड़ी देश में जाय देबय पड़बाक सरकार के प्रस्ताव। सरकारक प्रस्ताव समिति से स्वीकार। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।